दर्शकबिन नमस्कार, हम अमित ठाकुर अपन विशेष में अहाँ सबके स्वागत अछि। धनुषा आ खास कऽ कऽ जनकपुर आसपास में पछिला 3 दिन में दोकान सब अचानक बंद होबऽ लगलै। सब नहीं, लेकिन किछु तैयो संख्यात्मक हिसाबसँ आम जनमानस में चाय के विषय बनि गेलै जे डेली यूज के सामान सब लेबऽवला दोकान सब अचानक बंद किया भऽ रहल छै। धीरे धीरे पता लगला बाद ई पता चललै जे कतौसँ अफवाह उड़लै जे अचानक छड़के चेकिंग होबऽ जा रहल छै, ताहि सबके डरे दोकान सब बंद कयल जा रहल छै। आब एहिसँ विभिन्न बात सब सेहो उठऽ लगलै। व्यापारीमे डर, आशंका आ परेशानी सेहो संभवतः एहिसँ भइए जाइ छै। एहि सब विषयमे आइ हमसब बातचीत करऽके लेल आ बढ़िआँ जकाँ ई सब की रहल छै सब क्लियर करऽके लेल हमसब आमंत्रित केने छियै जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के महासचिव जितेंद्र महासेठ जी के। आइ के संवाद हुनका संगे। जितेंद्र जी, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। धन्यवाद, नमस्कार। शुरुआत एहिसँ करै छी ने, ई अचानक पछिला 3 दिन में दर दोकान सब बंद होबऽ लगलै। अहाँ सबके कहियासँ जानकारी होबऽ लागल जे दोकान सब बंद भऽ रहल छै आ ई कारण छै अफवाह के चलते बंद होबऽ लगलै? लगभग परसू 3 दिन भऽ गेलै जानकारी में। एकर प्रभाव धनुषा जिला के दोसर पार्ट में छलै, महेंद्रनगर सबमे लगभग ढलके वर्षमे 4-5 दिन पहिनेसँ सुनऽमे आबि रहल छलै। लेकिन जब महेंद्रनगरमे दोकान बंद होइके घटना जे घटित भेलै तऽ ओहिके हमर अध्यक्ष जी सुरेश यादव जी छथिन, हुनका जरे फोन संवाद भेलै। तऽ हुनका जरे की बात भेलै कि हमसब सबतर कत घुमि गेलियै, कतहु कुछो नहि देख रहल छी, कोनो अनुगमन टोली कुछ नहि छै। लेकिन व्यवसायी सबमे एगो त्रासके वातावरण कतऽसँ चलि एलै कि अपने स्वतः स्फूर्त रूपमे दोकान सब लोक जे वास्तविकता रियलिटीके नहि बुझिकऽ दोकान अपने अपने बंद करि रहल। तऽ अध्यक्ष जीके हम आग्रह कैली कि अपने एक बार घुमिकऽ व्यवसायी सबके कहियौ, अगर जरूरत पड़े तऽ हमसब जनकपुरोसँ आबी। तहिया जनकपुरमे ई वातावरण नहि रहै, लेकिन ठैकके महेंद्रनगरके 2 दिन के बाद लगभग आइ तेसर दिन भऽ गेलै कि ई वातावरण कम जनकपुरोमे विद्यमान भऽ गेलै, से जानक सबके जानकारीमे हेबे करतै। लेकिन ई अफवाह भ्रम मात्रे छै, कैला कि हमसब लगभग व्यवसायी सब जानकारी देलक, लगभग काल्हि आइमे 2 दिनमे लगभग 700-800 कॉल व्यवसायी सबके अटेंड कयने छी। लेकिन एहि चौक पर राजस्वके टोली अलै चाहे अन्य टोली सब अलै कहिके जानकारी एहि दोकानमे, लेकिन वास्तविकमे गेलाके बाद ओहि कुछो जानकारी नहि भेटल। नहि हम ठीक छै, एगो बिन्हीमे जनक नंदिनी डेयरी है राकेश स्वामी जीके, कि उनका पकड़िके लऽ गेलै, 3 लाख जरिमाना ठोकि देलकै, तेहन ढङ्गके जानकारी। तऽ हुनका सम्पर्केमे हुनको सबके फोन कऽ के पुछली तऽ कहलकै जितेंद्र जी हमरा तऽ कई आदमी फोन केने छलै, लेकिन ओहन कुछो बात नहि छै, इहो अफवाह उड़ा एकदम एकदम अफवाह। से हम तऽ परेशान भऽ गेल छी कते फोन अलै कहिके से। काल्हिओ उएह अवस्था रहै, आइयो सबेरमे खुजल छलैए, लेकिन बादमे जाकऽ एगो दूगो घटना सब ओहन भेलै ताहिके कारणसँ पुनः बाजार बन्द भऽ गेलै। लेकिन हमसब आग्रह कऽ कऽ खोलबेलियै आ काल्हिओ उद्योग वाणिज्य संघसँ प्रेस रिलीज सेहो भेलै। लेकिन ई भ्रम मात्रे अफवाह मात्रे, ओहन कुछो नहि। से सम्पूर्ण उद्योगी व्यवसायीके हम अनुरोध करऽ चाहबै। अफवाहके जँ यदि बात करी तऽ अफवाह उड़ऽके खैर तेहन कोनो खास पैटर्न तऽ नहि होइ छै, लेकिन अफवाह तखने आगाँ बढ़तै जखन केओ एक व्यक्ति विश्वास करतै आ ओकरा फेर आगाँ कम्युनिकेट करेतै, ओ व्यापारिए वर्गमे भऽ जाइ छै। तऽ एहन ठोस जानकारी बिनाए विश्वास कऽ लेनाइ कोनो खबर पर ई आ ओहिके चलते समग्र बाजार आ व्यापार क्षेत्र परेशान भेनाइ, ई कतेक हद धरि सही भऽ सकै? हमरा सबके जानकारी होइते साथ जे एहिके प्रशासनिक निकाय है, अनुमान करऽवला निकाय है, आंतरिक राजस्व कार्यालय, चीफ साहब से अध्यक्ष जी के हमरा बात भेल रहै। तकर बाद नापतौल, घरेलू, खाद्य प्रविधि तथा गुण नियंत्रण कार्यालय, उनका सब जरे बातचीत भेलै। सिडो साहब जरे भी बात भेल रहै, लेकिन त्यस्तो हाम्रो कुनै टोली छैन र बजारमा कुनै टोली छैन, ओहि ढङ्गसँ हुनकर सबके जवाब अलै। लेकिन हमसब कन्फर्म भेलाके बाद प्रेस रिलीज कयने छी उद्योग वाणिज्य संघसँ। लेकिन हम उद्योगी व्यवसायीसँ की अनुरोध करऽ चाहबै कि ई अनुगमन आइए तऽ नहि भऽ रहल है, एहिसँ विगतोमे भऽ चुकल है, एहन ढङ्गके वातावरण तऽ नहि छलैए। हम अनुरोध सम्पूर्ण उद्योगी व्यवसायी से निर्धक भऽ कऽ अपन जे व्यावसायिक प्रतिष्ठान सब है, अपन पसल सब है, से निर्धक भऽ कऽ सञ्चालन करू। जब हम गलत नहि छी तऽ हम पसल कैला बन्द करब? अगर एना जे हवाके भरमे एगो अफवाहके भरमे बंद कर रहल छी तऽ कतहु ने कतहु हमरा सम्पूर्ण व्यवसायी और व्यवसायी जगत पर एगो प्रश्नवाचक चिन्ह खड़ा सेहो भऽ रहल अइ। लेकिन ई सम्पूर्ण आदमी, सम्पूर्ण उद्योगी व्यवसायीसँ अनुरोध करऽ चाहबै कि ई ई जे प्रश्नवाचक चिन्ह क्वेश्चन मार्क लागि रहल अइ से खड़ा नहि होय दिए। अपने सब एकदम अपना सब सब आदमी सुरक्षित छी, अपना सब व्यवसायी छी, टैक्स पेयर छी, अपना सब कोनो किसिमके ओहन जब गलत काम नहि करि रहल छी तऽ अपन व्यवसाय केओ अलै, कोनो टोली अलै तऽ हमसब केना नहि कर सकै छी व्यवसाय। एहि मैसेज पर तऽ हम एबे करब जे बंद भेलासँ की पॉजिटिव आ निगेटिव मैसेज जाइ छै, लेकिन ओहिसँ पहिले हम अनुगमन दिस आबि जाय चाहै छी। अनुगमनके विषयमे जँ यदि तेहन किछु होइ छै तऽ उद्योग वाणिज्य संघके ओहिमे की रोल रहै छै, अहाँ सबके जानकारी होइ छै या नहि होइ छै, आ मैसेज केना फैलै छै, एहि विषयमे कनि प्रश्न कऽ दियौ। निश्चित रूपमे जे अनुगमनके बात है, अनुगमन हमरा सबके सम्बन्धित निकाय जानकारी करबी, लेकिन लास्ट मोमेंटमे जानकारी करबी कि और कतऽ जाइ है, कोन फॉर्ममे जतै, ओ सब हमरा सबके जानकारी नहि रहै। एगो प्रतिनिधिके रूपमे हुनका सब जरे जाइ छै, हमसब ओते पुछबो नहि कैली, कैला तऽ ओकरा हुनका सबके ई रहल कि जानकारी देतै। लेकिन निश्चित रूपमे एगो हम की आग्रह करऽ चाहबै, सम्पूर्ण उद्योगी व्यवसायी से भी अनुरोध करऽ चाहबै, अगर एगो हमर व्यवसाय स्पोर्ट्स खेलकूद सामग्रीके व्यवसाय है तऽ हम ओहे सामानके व्यवसायी छियै ने, लेकिन बाकी 99% चीजके 99.9% चीज जे हम अपन दैनिक क्रियाकलापमे दैनिक उपभोग्य वस्तु सब से हम तऽ पाइ तीर के तऽ कीनै छी, तऽ हम तऽ सबसँ पहिने तऽ उपभोक्ता छी। जब हमर सबके जन्म होइ है आ जे साल नाल काटला एगो ब्लेड यूज होइ तऽ ओहिसँ हमसब टैक्स पेयर आ उपभोक्ता सेहो भऽ जाइ छी। तऽ हम ई अनुरोध करऽ चाहबी कि हमसब उद्योगी व्यवसायीसँ कि अपना सब जे व्यवसाय करि रहल छी, अपन सबके सबके कि एहिके जे जनताके एहिके पब्लिकके नीकसँ नीक सामान जब हमसब पाइ लै छी तऽ नीकसँ नीक सामान सब हुनका सबके जे गुणस्तरीय सामान सब है से हम दी, हुनका सब उपलब्ध करा दी। और हमर सबके उद्योग वाणिज्य संघके मूल कि व्यवसायी सबके आर्थिक सबलता केना होतै और व्यवसायी सबके व्यवसायी सब समृद्ध केना होतै, से साथ साथ जे एहिके जे जनता सब छथिन, उपभोक्ता सब छथिन, उनका सबके सेहो नीकसँ नीक गुणस्तरीय सामान सब केना भेट, ओहू पर उद्योग वाणिज्य संघके जँ यदि अनुगमन होइ छै तऽ अहाँ सबके ओहिमे मात्र प्रतिनिधि के रूप में मात्र अहाँ सब सहभागी होइ छी, आरो किछु तेहन ओहिसँ बेसी किछु रोल नहि रहै छै अहाँ सबके? नहि, रोहबरमे हमरा सबके ओहि अनुगमनमे हमरा सबके सिग्नेचर भी करऽ पड़ी, रोल तऽ रहै कि ओहि एगो प्रतिनिधिके रूपमे मात्रे नहि ओहि ई अनुगमन भेलै कि प्रशासनिक निकाय कोनो व्यवसाय जरे गलत नहि करि रहल है, जे ओकर कमी कमजोरी ओकरे औलिया कऽ करि रहल है, तऽ हमरा सबके सिग्नेचर सेहो करऽ पड़ी। अपनेके हम बता दी लगभग ई जे महासचिव पदमे हम लगभग अंतिम अंतिम चरणमे छी, 3 वर्ष जे बिता लेली ओहिमे हमर सचिवालय व्यवस्थापनके काम सेहो छै प्रमुख काम, लेकिन जते अनुगमन 90% अनुगमन अध्यक्ष जी हमरे पठबी छलकै, हम जाइ छलियै, कैला तऽ ओ काम कनिका रिक्सवला सेहो है, लेकिन हम एहि चीजके रिक्स नहि मानि कऽ आ एगो सहजता पर पूर्वक जे अध्यक्ष जीके निर्देशन है ओकरा स्वीकार कऽ कऽ अनुगमन 90% अनुगमनमे हमही गेल छी। और एहन ढङ्गके व्यवसायी माथि जे अन्याय होयवला चाहे ओहन टाइपके निकाय सब नहि फ्लेक्सिबल भऽ कऽ ओकरा सुधरऽके मौका दऽ कऽ ओहि ढङ्गसँ अनुगमन सब करै छै। जहिया एकदम बहुत गलते भऽ रहल अइ, जब मानव जीवनसँ खेलवाड़ भऽ रहल कोनो चीजमे, तऽ ओहि तऽ हमरो सबके बाजऽके मुँह नहि रहतै। अपने जे चुनौती सबके बात कहलियै, रिस्कके बात कहलियै, ओ कनि बुझऽ चाहै छी की रहल छै, ओ कथी समस्या सब मानि आबि सकै छै जे अहाँ बात केलियै? जेना हम जे अनुगमनके क्रममे ओहिके अनुभव हम बता रहल छी अपनेके। सपोज एगो हम चॉकलेटके होलसेल पसलमे अनुगमन करऽ गेल, तऽ ओहिजन एगो अपनेके केहन चॉकलेटके तऽ कोनो भी वस्तु जब खाद्यान्न सामग्री जे पैकिंग होइ तऽ एक्सपायरी डेट, मैन्युफैक्चरिंग डेट सारा चीज रहै, बैच नंबर सब कुछ रहै, लेकिन एगो चॉकलेट सब बड़का बड़का पन्नीमे जाहिमे कुछो नहि लिखल, ओहनमे एगो प्लेन पन्नीमे पैक। हम उन अथी जे साहू जी है उनके जरे पुछलियै, अनुगमनके टोली बादमे पुछलकै, कहलियै दाजू ई अगर खा कऽ कोनो बच्चा बिरामी भऽ जेतै, अगर ओहन नहि होइ कि ओकर मृत्यु भऽ जेतै, तऽ अहाँके 5 पैसामे बेसी इनकम होतै, लेकिन एहिके कोन कम्पनीके पकड़ऽ जेतै प्रशासनिक निकाय सब? उनका हम कहलियै, बेचारा ओ एकदम स्वीकार कलकै नहि हम एते दिनसँ गलत करि रहल छी, तुरन्त ओ सब सामान सब डिस्पोज कलकै, कहलकै आइन्दा एहन नहि करबै। जेना बाजार सबमे एगो भुजिया अबै है, बहुते भुजिया ब्रांड नेममे कॉपी होइ जे नेपाली नेपालके एहि एरियामे धनुषा जिलामे जे स्थानीय एक उत्पादन सब है जे पैकिंग होइ ओहिके नाम पर भारतसँ जे बॉर्डर साइड सबमे ओकर कॉपी कऽ कऽ कमर्शियल चीज सब आयल, तेहनो चीज देखऽमे अबैत रहै। या एगो बेसने फैक्ट्रीमे जे अनुगमन होइके क्रममे गेलै तऽ बेसन चनाके होइ, लेकिन ओहिमे अपनेके मटर ओकरा दाल पीठो मात्रे लिख सकी, जे खाद्य प्रविधि जरि गेलै दाल पीठो लिख सकी, लेकिन चनाके बेसन कहिके बेचऽवला एहन एहन चीज सब होइ छलै। लेकिन एहि चीज सबके हमसब अपने एते सचेत छी उद्योगवाणी सन कि हमहूँ सब तऽ कीनके खाइ छी, हम एकेटा व्यवसाय करै छी लेकिन 99% चीजके उपभोक्ता छी, तऽ हमसब तऽ ओहि चीजके सुधार करित क्रमिक रूपमे सुधार करित हमसब लऽ जा रहल छी। आब अबै छी जे मैसेजके जे बात रहै जे जँ यदि चेक जाँचके डरसँ दोकान बन्द भऽ रहल छै या अफवाहेके भर पर दोकान सब बन्द भऽ रहल छै, तऽ कतहु ने कतहु परसेप्शन ई बनतै जे व्यापारी बन्द करऽवला व्यापारी जे छै ओ कतहु ने कतहु या तऽ टैक्स चोरी कऽ रहल छै या सामान खराब भऽ सकैए या किछु तऽ एहन गलत काज छै जाहिके डरे शटर गिरलैए। ई नेगेटिव मैसेजके केना रोकल जा सकैए, या फेरो जँ दोकान बन्द भऽ रहल छै तऽ ओहिके अन्य कारण की छै, जँ यदि ई सब कारण नहि छै तऽ? देखियौ, कुछ जब हम व्यवसाय संचालन करै छी तऽ सिम्पल सिम्पल कमजोरी सब रहै, जेना आब आइ हमर सामान जे बिक्री भेलै बही खाता मेंटेन नहि रहै, लोक आइ बेचलक जते भेल ओकर सब बिहान भेलै ओकरा अपडेट केलक, तऽ तेहनो तेहनो समस्या सब है। बेसी मेजर समस्या है जे कहबै से न है मार्केटमे, तऽ एहन आओर जेना बर्दिवास या और जगहसँ आब बाकी एलै कि बोलू 3 लाख रुपया 19 लाख रुपया 5 लाख रुपया जरिमाना एगो सिंपल गलतीके कारणसँ मारे, तऽ तेहन त्रास मनमे हम जे साइकोलॉजी बुझऽके प्रयास केली व्यवसायी सबके तऽ तेहन, लेकिन ओहन बात नहि छै। हमसब पतो लगेली तऽ बर्दिवासमे केकरो 19 लाख मारि देलकै, केकरो 5 लाख मारि देलकै, चाहे अन्य जगह पर बेसी मारि देलकै, ओहन एकोटा उदाहरण नहि आयल छै। लेकिन ई जे अनुगमन करऽके छै नियमित प्रक्रिया है, एहिमे कोनो व्यवसायीके निराश होइके हताश होइके नहि जरूरी छै। अगर एहन अपना सब निरंतर एहन करैत लए गेली तऽ वास्तवमे प्रश्न हम शुरुएमे कहली कि अपना सब पर व्यवसायिक समुदाय पर एगो प्रश्नवाचक चिन्ह उठतै, ताहि दुआरे अपना सब सम्पूर्ण व्यवसायी सब मजासँ व्यवसाय संचालन करू और जे अपन कमी कमजोरी सब ओकरा सच्चा के अगाडि बढ़ऽ पड़तै। लेकिन अहुना नहि भेलै जितेन्द्र जी जे 2टा 4टा या 10टा दोकान बन्द भेलै, बढ़िआँ मात्रामे दोकान बन्द भेल छै, तऽ हम अहाँ एहि संवादो कऽ रहल छी, तऽ फेरसँ ओतहि एतै जे प्रश्न कतऽ उठै छै। छोट छिन दिक्कतमे फाइन लगनाइ हमरा बुझाइ ओहिमे प्रशासनो फ्लेक्सिबल हेबे करतै, तुरंत के तुरंत जेना अहाँ बही खाताके बात कहली 1-2 दिनके फ्लेक्सिबिलिटी देले जाइत हेतै, या जँ यदि पैघ दिक्कत छै तखने हमरा बुझाइए जे दोकान बन्द भऽ रहल छै या किछु आरो तेहन किसिमके काज भऽ रहल छै। हम पैघ दिक्कत एकेटा कहबै कि मानसिक रूपमे दिग्भ्रमित भेल छथिन, कोनो पैघ दिक्कत नहि। व्यवसायी सबमे जे ओहन कहबै कि कमजोरी से कमजोरीके बात नहि, नीक नीक दोकान सब जे सारा चीज अपडेट रहे, लगभग 50% दोकान तऽ काल्हिो खुजल रहे, आइ ओ संख्या कनि बढ़लै। लेकिन एगो घटना आइ घटि गेलै जे न्यूजमे आयल होतै कि जे किताबके जे पब्लिकेशन सब जे बुकके होइ उनकर सबके निवेदन जिला प्रहरी कार्यालयमे छलै, ओहिके आधार पर जे फोटो कॉपी ओकरा मिनिमाइज कऽ कोइ कॉपीके ओकर अनुमति तऽ लेबऽ पड़तै, ओकरा कॉपी राइट कऽ कऽ कॉपी कऽ कऽ बेचऽ लागि अनुमति तऽ लेबऽ पड़तै, तऽ ओहन फोटो कॉपी सेंटर सबके सोधपूछके लागि जिलामे 5 आदमीके बजेने छलै। ओहिसँ किनका आरो त्रास फैल गेलै कि पुलिस पकड़ि कऽ लऽ जाइ कहि कऽ। हमसब मार्केटमे तुरन्ते घुमलियै, घुमलाके बाद प्रश्न कऽ देली, फेरो सामान्य अवस्थामे चलि एलै। बाद बाकी कोनो प्राविधिक दिक्कत या खाता मेंटेन केनाइ या अन्य टैक्स के सवाल में तेहन किसिम के अहाँके दिक्कत नहीं बुझा रहल है, ओहन प्रॉब्लम सब नहीं छै? सामान्य सामान्य समस्या हो सके, ओहन मेजर कोनो व्यवसायी सब सचेत सब अपना अपना जगह पर कोनो समस्या नहीं छै। एगो एगो भय के हम एहन देखने रही कि जे भूकंप जे आयल रहै जहिया, तऽ जे 5-5 मिनटमे भूकंप अबैत रहै तऽ लोकके त्रासके घरमे डरसँ सुतबो नहि करे, तऽ तेहने वातावरण भऽ गेलै कि आबिकऽ हमर एगो सामान्य गलतीके कारणसँ 10 लाख रुपैआ फाइन तऽ नहि भए जेतै, हमर उठी बास तऽ नहि भए जेतै, तेहन हमरा साइकोलॉजिकल रूपमे बुझलामे लगल। लेकिन उद्योग वाणी संघ अहाँ सबके साथ है, सामान्य गलतीके जेहन गलती रहे ओहने सजाय भेटिए, सामान्य गलतीके लागि घबराइके न है। हाँ, लेकिन जे एहन दोकान सब है कुछो जे ओकरा बेसी जेना और छोटका छोटका दोकान होय तऽ बाते नहि बुझिके हुनका सबके डर लागि गेल कि सोझे पकड़िके लऽ जाय, ओहन लागि गेलै। तऽ ओ सब हम समझाबैके प्रयास करि रहल छी निरंतर रूपमे। हमसब हमर उद्योग वाणिज्य संघके अध्यक्ष जी लगायत सम्पूर्ण पदाधिकारी सब हमसब काल्हिसँ मार्केटमे सबके समझा बुझा रहल छी। लेकिन अवस्था सामान्य जे काल्हि छलै ओहिसँ अवस्था आइ सामान्य भेलै। और हमरा बुझाइ कि काल्हि शनिवार है, काल्हि तऽ ओनाहिते नेचुरल विदा रहतै, परसूसँ ई 100% सब दोकान खुलतै से हम विश्वस्त छी आ सम्पूर्ण उद्योगी व्यवसायीके हम अनुरोध भी करऽ चाहबै। एहि नोट पर विश्राम लेबऽ के समय हमरा सबके भऽ रहल अछि। दर्शक वृन्द, अपन विशेषमे एखन हमसब छोट छिन व्यावसायिक विश्राम के तरफ अग्रसर छी। विश्राम के बाद जितेंद्र जी संगे के संवाद हमसब जारी रखबे करब। एखन के लेल ई ब्रेक। विश्राम के बाद अपन विशेष में फेर से स्वागत अछि। आइ हमसब जनकपुर धाम उप महानगरपालिका लगायत धनुषा के अन्य अन्य जिला में पछिला 2-3 दिन से अफवाह के चलते जे व्यापार क्षेत्र प्रभावित भेल छै ओहि के विषय में बातचीत कर रहल छी। आइ हमरा सबके साथ में छथि जनकपुर उद्योग वाणिज्य संघक महासचिव जितेंद्र महासेठ जी। जितेंद्र जी, ब्रेक से पहले यह सब विषय में बातचीत होइ छलैया। अनुगमन के फेर से कनि समेटी। अनुगमन में खास तौर पर जखन दसैँ आसपास में जे अनुगमन प्रत्येक साल जे होइ छै ओहिमे हरेक बेर गुणस्तर के लऽ कऽ किछु ने किछु उद्योग सब पर या पानि के होइ या खाना पीना वाला होइ ओहि पर कार्रवाई हेबे करै छै। ई हरेक साल न्यूज अबै छै। ई हम अहाँ शुरुएमे रोकि ली, गुणस्तर मेंटेन कऽ कऽ राखी, 12 महीना प्रॉफिट तऽ बढ़िआँ जकाँ काज केला पर सेहो हम अहाँ कमा सकै छी। एहिके लेल उद्योग वाणिज्य संघ की पहल केलकै एखन तक आ आगामी दिनमे की कऽ सकै छै? एकदम जे एहिके सम्पूर्ण धनुषा जिलावासी और देशवासीके जे जनकपुरसँ जते होटल और गुण जे खाद्यान्न सामग्री या अन्य जे व्यवसाय करै छथिन ओहिपर उद्योग वाणिज्य संघ एकदम चिन्तित आ गम्भीर, एकदम गम्भीर छै। एहिमे समय समयपर हम अपन व्यवसायी सबके सेहो विभिन्न किसिमके ट्रेनिंग जे सम्बन्धित निकाय जे रहै ओकरा उनका जरे मिलके विभिन्न किसिमके जे खाद्यके गुणस्तर हमसब जे खाद्यान्न सामग्री बेचै छी बनाकऽ, एगो उद्योगे भेलै, होटल सब उद्योगे भेलै, लेकिन जे खाद्यान्न सामग्री सब जे जनता सबके खियाबै छी ओ बढ़िआँ केना होइ, स्वस्थ केना होइ, ओहि सबमे एकदम सचेत छी हमसब। र विभिन्न टाइममे विभिन्न किसिमके ट्रेनिंग सब सेहो सञ्चालन होइ। ओहिमे एहि खाद्य प्रविधि तथा गुण नियंत्रण कार्यालयके ठमियाइ की छै कि दोसर जिलाके अनुपातमे धनुषा जिला बहुत अगाडि छै एहि सबमे गुणस्तर चीजमे, गुणस्तरमे। लेकिन कथी होइ कि जे 1000 2000 5000 व्यवसायी है, अथी लगभग 17,000 फॉर्म है, तऽ ओहिमे सब किसिमके लोक रहै, 2-4 गो ओहनो रहै कि ओकर अपन व्यवसायसँ मातले रहै, लेकिन अधिकांश व्यवसाय संख्यात्मक व्यवसाय हमर सबके बढ़िआँ है, ओहिपर एकदम सचेत है और जे उपभोक्ता सबके नीकसँ नीक सामान दै। और जहिया ओहन हमरा सबके सूचना अबैए या जानकारी आयल तऽ हमसब सम्बन्धित कार्यालय जरे मिलकऽ अनुगमन कऽ कऽ केला। तऽ उद्योग वाणिज्य संघ एते व्यवसायी सबके जे नेतृत्व करऽवला संस्था है तऽ ओकर नैतिक दायित्व कर्तव्य भी है कि एहि भेगके जनता सबके नीक असल सामान उनका मतलब हमसब बिक्री वितरण करी समुचित दाममे, हमर सबके दायित्व एकटा के चलते बाकियो के बदनामी नहीं है, इहो जी, एकदम। और खास कऽ कऽ हमर सबके तऽ जनकपुर धाम प्रदेश नंबर 2 के प्रस्तावित राजधानी है, संभवतः हमसब आशा करी कि थाई राजधानी भी होइ, तऽ हमरा सबके और सचेत रहनाइ जरूरी है। और ओहिमे सम्बन्धित निकाय सन्तुष्ट छै, लेकिन हमसब चाहै छी कि 100% परफेक्शनमे ओकरा नीकसँ नीक केना होइ ताहि हिसाबसँ लऽ जाइ, ताहिमे एकदम खाद्य प्रविधि गुण नियंत्रण कार्यालय, जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ, जनकपुर उद्योग वाणिज्य संघके सम्पूर्ण पदाधिकारी सब, हमर अध्यक्ष जी सब सम्पूर्ण एकदम सचेत छी, ओहिमे गम्भीर छी और आगामी दिनमे भी एहिके एकदम निरंतरता दैत जायब से अपनेके जानकारी ई सब विषय जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के जे निर्वाचन होबऽ जा रहल छै, कतौ ने कतौ उठबे करतै, व्यापारी सब अपनो बात रखता, किछु जे खराबी छै ओहो दूर करऽ के लेल बात सब रखता। अहाँ एखन महासचिव छियै। जी। पछिला किछु दिनमे हमसब किछु संभावित उम्मीदवार सबसँ बातचीत सेहो कऽ रहल छी। अहाँ सेहो उम्मीदवारी किछुमे दऽ रहल छी या की छै अहाँके एखनके प्लान आब आगामी? निश्चित रूपमे हम जितेंद्र कुमार महासेठ जे चैत 28 गते जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघके अध्यक्ष पदके लागि निर्वाचनमे अध्यक्ष पदके लागि उम्मेदवारी दऽ रहल छी आ सम्पूर्ण उद्योगी व्यवसायीके विजय करा देला अनुरोध करऽ चाहै छी। और उम्मेदवारी एकदम निश्चित रूपमे हमर उम्मेदवारी घोषणा भऽ चुकल है और 9 गते नॉमिनेशन है, हम नॉमिनेशन एकरा ऑफिशियल मान लेल जा सकै? एकदम ऑफिशियल मान सकै छी। अध्यक्ष में अहाँ उम्मीदवारी दऽ रहल छी, महासचिव छियै। जी जी। अध्यक्ष में डायरेक्ट अध्यक्ष कैला जा रहल छी, बीच में आरो पद सब सेहो छै, आ अहाँके अध्यक्ष बनला पर एखन एजेंडा सब की की लऽ कऽ जा रहल छी जे ई बात सब हमरा करऽ के? हम 3 वर्ष उद्योग वाणिज्य संघके शुरुआत कैली। सबसँ पहिने कोषाध्यक्ष, ओहिके जते आर्थिक जे ओहिके अवस्था रहे ओकरा सुदृढ़ पारि कऽ ओहिमे हम सफल भेली। फेर व्यवसायी सब हमरा अनुमोदित कयल, महासचिवके लागि उम्मेदवारी देली तऽ अधिकसँ अधिक मतसँ हमरा अनुमोदित कयलक, आशीर्वाद उद्योगी व्यवसायीके मिलल। और एहि कार्यकालमे जे हम महासचिव रहित अपनेके एगो महासचिवके जे दायित्व होइ, सचिवालय व्यवस्थापनसँ लऽ कऽ एगो संस्थाके मेरुदण्डके रूपमे महासचिव रही, ओहिमे हम खड़ा एकदम बेस्ट देबऽके प्रयास कयने छी। ओहिमे प्रयास कयने छी कि सम्पूर्ण उद्योगी व्यवसायीके मन जीत सकी और काम छिटो छरितो रूपमे काम कर सकी। और ई जे लॉकडाउन जे खास करके भेल छलै, जे 1 वर्षे हमरा सबके ओहिसँ प्रभावित रही, अभियो प्रभावमे आंशिक रूपमे प्रभावित छिते छी, जे लगभग 8 महीनाके पीरियडमे हमरा बुझाइ कि एक दिन नहि 24 घंटा जे कंटिन्यू लोक जे ओते सरकार आह्वान कलकै अपना घरमे रहू, रहऽके मौका नहि भेटल। विभिन्न व्यवसायी सबके विभिन्न समस्या सब रहे, ओकरा विभिन्न जगह पर बचबै आ एहिके वरिपरिके जे धनुषा जिलाके उपभोक्ता सब है उनका सबके एगो सप्लाईके बात सब रहे, बॉर्डर भंसार नाका सबमे जे सामान आपूर्ति सहज केना होतै, प्रशासनिक निकाय जटे मिलके जे एहि भेगके जे मूल्य वृद्धि नहि होइ, ओहि सारा चीजमे सम्पूर्ण टीम मिलकर अध्यक्ष जी के निर्देशन में हम सब काम कयने छी। और वास्तवमे कि हमर एजेंडा की निश्चित रूपमे जब जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के हम अध्यक्ष में उम्मीदवारी देने, हमर एजेंडा तऽ और विजन तऽ क्लियर होइके चाही। सबसँ पहिने जिला जनकपुर धाम उपमहानगरपालिका लगायत सम्पूर्ण जिलाके उद्योगी व्यवसायीके ओकर आर्थिक समृद्धिके लागि संगठित करके सबसे पहले योजना है। और वस्तुगत संघ सबके भी सक्रिय करके जिन जै वस्तुगत नहीं छ, अथी जै व्यवसाय सबके गठन नहीं भेलै ओकर गठन करा के आगामी दिन में संगठित करके संगठित कर। और दोसर चीज कि आई जे ई समस्या सब जे विद्यमान है जनकपुर में, जनकपुर के बाजार में, धनुषा जिला में एगो हम हमार योजना में प्रशिक्षण यूनिट विज्ञ सबके हायर कऽ कऽ हम एगो प्रशिक्षण यूनिट के स्थापना करी, जाहिमे हुनकर कामे रहतै टैक्स भैट से लऽ कऽ सम्पूर्ण उनका व्यवसाय, नया केओ व्यवसाय खोलि रहल है या व्यवसाय संचालन करि रहल है, उनका उद्योग वाणिज्य संघ की सहयोग चाही, एगो प्रशिक्षण यूनिट रहतै। अनवरत रूपमे व्यवसायी सबके जहिया जरूरी पड़े ओ अगर जेना कपड़ा व्यवसाय है, 20 गो कपड़ा व्यवसाय मिलके लेकिन हमरा एहि सम्बन्धी जानकारी चाही, नॉलेज चाही, तऽ निश्चित रूपमे ओकर जे चलित व्यवसाय और बढ़िआँ जगह केना चले ओहिके लागि एगो प्रशिक्षण यूनिट कोन संचालन निरंतर 365 दिन संचालन में रहती से जानकारी करबऽ चाहै छी। और हमसब जे ई विभिन्न समस्या सब रहे तो एगो ई बाजार एनालिसिस करेला, एगो उद्योगिक व्यवसाय के समस्या बुझला एगो विज्ञ के टोली रहते जे उद्योग वाणिज्य संघ गठन करते आबऽवला दिनमे। तो ओहिमे जे आर्थिक क्षेत्रसँ सम्बन्ध राखऽवला विज्ञ सब प्लस हमर सबके अग्रज पूर्व अध्यक्ष जी सब छथिन, उनका सबके सबके रायके एगो टोली आ उनकर कामे रहते रिसर्च करके एनालिसिस करके कि व्यवसाय के समस्या ई समस्या है एकर सोल्यूशन केना होतै, और वो हमरा सबके दिशा निर्देश करथिन। और हम एगो उद्योग वाणिज्य संघ के कार्य समिति एक्शन कमिटी के रूप में हमसब ओकरा सबके इम्प्लीमेंट करऽवला काम करबै। तेसर कि अइया उद्योग सेक्टर के अइया अपने के ठूला उद्योग 13 गो है, मझौला 19 गो है और साना उद्योग भी 13 गो है और 14 से 69 अहाँके घरेलू उद्योग है। लेकिन ई जे हम पहिने ठुला उद्योगके बात करब कि वृद्धि नहि भऽ रहल है, निश्चित रूपमे ये कुछ समस्या सब है। स्पेशल इकोनॉमिक जोन जे सेज हो चाही, औद्योगिक क्षेत्र हो चाही, जे उद्योग स्थापना करैके लागि जे सुविधा सब हो चाही, से चीज सब न है। तो निश्चित रूपमे एहिके लागि लॉबिंग कऽ कऽ सरकारके नीतिमे पारि कऽ या सरकारके नीतिमे हेतै लॉबिंग कऽ कऽ ई हमरा कार्यकालमे कमसँ कम 5 गो उद्योग केना स्थापना होइ ओहिमे हम प्रयासरत रहब। और घरेलू उद्योगके जे उत्पादन सब होइ ओकर बजारीकरण केना होतै। घरेलू उद्योग तऽ खोलि लै छै, लेकिन ई जे हमर सबके प्रोडक्शन है एहि खपत मात्रे नहि भऽ रहल है, तऽ एकर बाजार कतऽ है ओ कोऑर्डिनेशन पुलके काम से उद्योग वाणिज्य संघ आबऽवला दिनमे अगर हम नेतृत्वमे जाइ छी तऽ ई चीज सब करब। पर्यटन एहिके जे बाजार अपनेके है से विकेंद्रीकरणके सिद्धांत अनुसार पूरे धनुषा जिला जे 10 वर्ष पहिनेके अवस्था छलैए, सम्पूर्ण आदमी सम्पूर्ण जनता सब जनकपुर पर डिपेंड छलैए, जनकपुरके बाजार पर। लेकिन आब तऽ कथी है, जदुओकामे बाजार भऽ गेल, महेंद्रनगरमे भऽ गेलै, तरोपट्टीमे बाजार भऽ गेलै, तऽ हुनकर सबके आवश्यकता ओहिसँ पूरा भऽ जाइ। तऽ ग्राहक सब तऽ ये नहि जाथिन, तऽ व्यवसाय तऽ घटबे करतै। लेकिन आब हमरा सबके थप चुनौती कथी है कि बेसीसँ बेसी संख्या सरकारके डाटा की छै, 5 लाख पर्यटक अइ जे देशके नॉर्मल अवस्था छलै तऽ जनकपुर धाममे 5 लाख पर्यटक अभी, ताहिमे 4 लाखसँ ऊपर अहाँके भारतके पर्यटक अभी है, आ तेसरो मुलुकके भी 1 लाख के, अब सरकारी डाटा है हमरा मानऽ पड़तै के 1 लाखसँ लऽ कऽ 1.25 लाख और तेसरो मुलुक या के पर्यटक सब अभी है। एहि पर्यटक संख्या वृद्धि केना होतै, डबल केना होतै से, और वो डबल होते तो ये कि जे अभी 51 गो होटल के 1475 सैया मात्र है, जे बड़का बड़का जे होटल में लगभग 1475 गो बेड मात्रे छै धनुषा जिला के बात कहै छी। तो अगर 2000-3000 आदमी के प्रोग्राम होते तो देखित रहै छी कि प्रायः जनकपुर से बाहर भी होय, तो वो परिस्थिति केना सृजना होते, ये लगानी केना होते, होटल सब स्थापना केना होते, और ये विभिन्न बड़का बड़का काम सब केना होते, ओहूमे जे जनकपुरके लगानी और जनकपुर बाहरसँ लगानी केना ये भीतर रहतै ओहूमे पहल करब। आ खास कऽ के एहि कि अपना सबके व्यवसायी केकरो लगानी करऽ लए इच्छुक है, 10 करोड़ रुपया उनका पास है, लेकिन उनका कतऽ हम कोन उद्योग स्थापना करू, केहन उद्योग स्थापना करू, उनका जानकारी नॉलेज नहि। तऽ उद्योग वाणिज्य संघ जे औद्योगिक क्षेत्रके इंटरनेशनल फोरम जे जुड़ि कऽ ओहो फैसिलिटेट करतै आबऽवला दिनमे। लैंडके समस्या छै, जे बाहरके जे लगानी सब जे अबै तऽ एहि अपनेके प्लांटमे जतेक ओकरा उनका कॉस्टिंग पड़ै ओहिसँ डबल ट्रिपल लैंडमे समस्या पड़ै। तऽ एहि दुआरे सरकारके एगो औद्योगिक क्षेत्र स्थापना करनाइ जरूरी है। एहिमे हमसब तीनू आबऽवला दिनमे तीनू तहके सरकार जे पहल कऽ कऽ ओ प्रयास करबै। तकर बाद अपनेके जे जठी नाका है तऽ विशाखापट्टनम हल्दिया पोर्टसँ काठमाडौँ अगर एहिमे अहाँ सामान जाइ है तऽ निश्चित रूपमे आर्थिक गतिविधि तऽ एहि जिलामे अगर जतै आ ई जे जठीके नाका सञ्चालन भतै तऽ बढ़तै। और नेपाल सरकारके फायदा की है, 200 किलोमीटर कम पड़ी छै एहि रूटमे, तऽ उनका बोध कराबऽ पड़तै नेपाल सरकारके, और हमरा सबके किनका ढक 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 ढकाबऽ पड़तै, ओकरा नॉक करऽ पड़तै उनका कि ई कॉस्टिंग कम पड़ि रहल है। तऽ हमरा बुझाइ कि बहुते चीजके मूल्यमे गिरावट 200 किलोमीटर अगर जे ट्रांसपोर्टेशन कॉस्ट बहुते कम भऽ 200 किलोमीटर कम भेला पर कम होतै तऽ बहुते चीजके मूल्य भी घट सकैए। हमसब आबऽवला दिनमे अपना नेतृत्वमे सरकारके ध्यान आकर्षण मात्रे नहि एहिके लागि लागि पड़ब से जानकारी करबऽ चाहै छी। हम एकटा छोट चीज आब जोड़ऽ चाहै छी। जनकपुरके बाजारमे खास कऽ कऽ दोकान केन्द्रित बेसी, पसल केन्द्रित बेसी हमर अहाँके व्यापार अइ। एकटा प्रतिनिधि घटना हम किछु महीना पहिलेके आनऽ चाहब, जे एकटा हमरा अहाँके सिक्योरिटी थ्रेट आ कोनो अनचाहा घटनासँ जोड़ल जा सकैए। एकटा डिपार्टमेंट स्टोरमे आगि लागल रहै ने, तऽ ओ सब इशू कहियो भी कखनो भी ककरो साथ भऽ सकै, चाहे ओ छोट पसल होइ या बड़का उद्योगे होइ। ओहन स्थितिमे बाहरके लगानी तऽ बादके बात छै, आंतरिको व्यापारी एतुका डरायल रहतै, ओ तऽ एकटा प्रतिनिधि घटना भेलै। ओहिके अलावा चोरी भी भऽ सकैए या अन्य अन्य चीज सब भऽ सकैए। स्थानीय तहके अन्तर्गत बहुत चीज आब आबि गेल छै, ओहिके लेल व्यापार संघ या अहाँके विजन आगामी दिनमे की रहल छै जे तेहन कोनो अप्रिय घटना पहिले तऽ नहि घटऽ दी, आ जँ यदि भऽ जाय तऽ समयमे हम अहाँ हेल्प कऽ सकी जे नुकसानी जे भेल रहै ओहन नहि होइ। निश्चित रूपमे ओहि घटनाके शुरुआतसँ ओहि स्पॉटपर हम अपने एवेलेबल छी। लगभग 45 मिनट तक या 1 घंटा कहियो बारू नियंत्रण नहि आबि सकलै। एहिके जनकपुर धाम उपमहानगरपालिकाके बारू नियंत्रण ओहि समयमे खराब रहै। सबसँ पहिने जब जानकारी भेल तऽ हम उद्योगे वाणिज्य संघमे रही, पैदले दौड़ते दौड़ते अबैत रही, नगरपालिकामे फोन लगेली, तकर बाद कहै कि बिगड़ल है महेन्द्रनगर, कहली महेन्द्रनगर आबि रहलै। महेन्द्रनगरके बारू नियंत्रण रहलै तऽ बेंगा माहे घुमि कऽ अलै, जे रास्ता बनित रहै तऽ फेरो ओकरा 20 मिनट डिले भेलै, घुमि कऽ एहिमे आलै। केकरो दिमागमे ई बुझल नहि रहै कि ओतेक जे अवस्था रहै कि एयरपोर्टमे भी बारू नियंत्रण रहै, लेकिन जानकारी होइते शायद ओहि विजय सिंहके धन्यवाद देबऽ चाहै छी कि हुनका खबर गेलै। अभिषेक झुनझुनवाला जी जे welcome hotel ओ खबर केलखिन, और ओ खबर कयलाके बाद तुरन्त 5 मिनटमे अथी बारू नियंत्रण रहलै, आगि नियंत्रण करऽवला काम सुचारू भऽ गेलै। लेकिन एतेक भयानक रूपमे फैल गेल रहै ओ आगि, अगर हमरा बुझाइ कि समयमे जे बारू नियंत्रण रहितै तऽ ई अवस्था नहि सिर्जना होइतै। तऽ एहिमे निश्चित रूपमे अपने बहुत बढ़िआँ क्वेश्चन रिमाइंड करा देली, भूलि गेल छलियै हम। सबसँ पहिने जे सेफ्टीके जे चीज होइ जे व्यवसायी सबके हरेक दोकानमे होइ चाही, ओहिके लागि निश्चित रूपमे ई हमरा आइ अपनेसँ मार्फत जानले एजेंडामे सम्मिलित रहतै। सम्पूर्ण उद्योगी व्यवसायीके अपील आइएके डेटसँ करऽ चाहै छी, और आगामी दिनमे अनिवार्य रूपमे अपन सेफ्टी किट जे आगलागी सम्बन्धी अपना सब आदमी अपना अपना व्यावसायिक प्रतिष्ठानमे राखी, और सम्बन्धित निकायके भी हमसब ओहि समयमे उनका जे आग नियंत्रण भेलाके बाद हमसब एगो डेलीगेशन टीम गेल रही, उनका उनका बोध करेली कि अहाँके हमरा बुझाइ कि एहि कार्यकालके सबसँ बड़का दुर्भाग्यपूर्ण अवस्था है जे एते बड़का व्यावसायिक प्रतिष्ठानमे आगि लागि गेलै, एते नुकसानी भेलै, लेकिन अहाँके बारू नियंत्रणके नहि भेलाके कारणसँ हुनका बोध करेली। आगामी दिनमे भी ई चीज सब सही दुरुस्त है कि नहि, ई चीज सब हमसब रेगुलर रूटीनमे चेक होइत रहतै, से हम जानकारी करबऽ चाहै छी। अंतिम जिज्ञासा ई रखैत समाप्त करी कार्यक्रमके, जे विभिन्न रास आइ जे बाते हम अहाँ जे शुरू केलहुँ ओ छोट छिन कमी कमजोरीके कारण डरसँ दोकान बन्द भेनाइ या टैक्सके समस्या भेनाइ, ओहिके जानकारी कम भेनाइ, ओहिके अहाँ प्रशिक्षणके बात कहि रहल छी अपन एजेंडामे, ओहिके लगायत आरो आरो विषय सब भऽ सकै छै जे व्यापारीके अहाँ जानकारी करेबै ताहिसँ ओ अपनो अथी भऽ सकै छथि, जानकार भऽ सकै छथि। ओहिके अलावा भी की की अहाँ देखै छियै, कैलाकि कोविडमे सेहो टैक्स ऋण ई सब बड़का इशू रहि गेलै जाहिसँ एतऽके व्यापार ध्वस्त भऽ गेलै। की की चीज जरूरत छै एखन जे तत्काल हमरा अहाँके सम्बोधन करऽ पड़तै जाहिसँ कोरोनाके फेज हम अहाँ बिताबी, फेरसँ पटरी पर आबै व्यापार, अहाँ अपन एजेंडामे सेहो शामिल करऽ चाहबै? एकदम निश्चित रूपमे जे खास कऽ कऽ ई जे पूरे लॉकडाउनके अवधिमे होटल व्यवसाय और यातायात ई तऽ पूरे पूर्ण रूपमे ध्वस्त भऽ गेलै, और व्यवसाय सब आंशिक रूपमे कनिका चलबऽ गेलै, लेकिन एहि व्यवसाय के लागि नेपाल सरकार पुनर्कर्जाके 3%मे अनुरोध सेहो कयने रहै और एप्लीकेशन सेहो मांगने रहै। बहुत हमसब भी उद्योग वाणिज्य संघसँ सूचना निकालिके हुनका सबके जानकारी करैली। लेकिन कथी कि जे ई 5 वर्षके जे अवस्था देखबै तऽ एहिके उद्योगी व्यवसायी के अपन उद्योग प्रतिष्ठान लगभग 2.5 वर्ष बन्देके अवस्थामे, भूकम्पमे 6 महीना गेलै, तकर बाद मधेश आन्दोलनमे 6 महीना गेलै, तकर बाद अपनेके जे ई 7-8 महीना अहाँके जे ई विभिन्न एरियाके जे बाटो सब बनलै जनकपुर उपमहानगरपालिकाके ओहिमे गेलै, आ कोविडमे लगभग एक वर्ष लेप्स भऽ गेलै। तऽ एहिके उद्योगी व्यवसायी एकदम आर्थिक मारमे पड़ल है कि जे कोनो फर्मके एगो संचालन खर्च होइ ने तऽ ओ रुकबे नहि करी, संचालन अहाँके शटर बन्दो रहतै तऽ ओ संचालन खर्च है से होइते रही। हम बहुत मतलब उद्योगी व्यवसायी जे पलायन होइके अवस्था अलै ओहि समयमे जे घर भाड़ा छोड़ि दियौ हमसब अनुरोधो कयने रही, तऽ घर भाड़ा बहुत घरपट्टी सब छोड़लखिन आओर नहि छोड़लखिन। और एहि घर भाड़ा सम्बन्धी नेपाल सरकारके ठोस कानून भी नहि है, जे नेपाल सरकारके तऽ हमसब अनुरोधे ओहनमे कर सकै छी, लेकिन आब आगामी दिनमे एहि ई एजेंडा आओर एहि चीज सबके घर भाड़ा जे ओहन दैवी प्रकोप सब अबै है, ओहन समस्या सब अबै है, तऽ ओहिमे हमर घरधनी सब खुला हृदय राखिकऽ व्यवसायी सबके जियऽके आओर जीवन जीविका चलबऽके मौका सेहो देता, से हम अनुरोध करऽ चाहै छी। आओर बहुत बहुत धन्यवाद, अहाँ हमरा सब संगे बातचीत केलहुँ, धन्यवाद। दर्शकवृंद, आइ के अपन विशेष के समय में हमरा सबके जतेक भेल जितेंद्र जी संगे के आइ के संवाद में हमसब बातचीत सब रखलहुँ। हमसब फेरसँ अगिला दिन उपस्थित हेबे करब, ताधरि के लेल संपूर्ण यूनिट के तरफ से हम विदा मांगे चाहै छी। अपन टेलीविजन देखैत रही। धन्यवाद, नमस्कार।